केना बुझाइए यौ की कहने रहियै की नहि बजै छै बुझलियै एकटा बेटा छै दुलारू कखनो कहै छै एहिमे पढ़बै तऽ ले ओहिमे पढ़ एहिमे पढ़बै तऽ एहिमे पढ़ आ कहलक जे तऽ हम मानित गेलहुँ अच्छा से बात छै। हाँ से बात बात छै साँचे बाजल हाँ हाँ सही बात कहियो हम झूठ नहि बाजब धर्मो धर्म ले दैया तू पूछबी कुछ पूछी हाँ हाँ ओकरा देखे के हमरा कथु नहीं पूछे के मन करे अच्छा लड़किया भेलै घर द्वार देखियौ ठीक हमर लड़का बहन देखे छियै अच्छा अच्छा आ अच्छा। लड़की खुद मान लिअ इच्छा जतेलकै जे हम लड़का देखबै खुद पसंद करबै लड़का के अच्छा नहि घर न साथे समय रहना बदलि ये। गेलै ने एखन दुनिया दोसर हाँ हाँ, दुनिया तऽ समय- दोसर बीत सही रहल छै बात सब छै। जानते छियै अहाँ सब हाँ, हमार लड़का नहीं मॉडल पसंद जमाना भए गेल नहि पसंद छौ नहीं एकर घरो दुआर नहीं बढ़िया छै। घर जे छै ने पाँच में 13 गो कोठली बनि देल छै चलू देखा दै छी साले हम चाय दऽ दै से छियै बाबूजी पूछी बुझलियै ना ने अपना से हाँ, तू तऽ हाँ। पढ़ल लिखल कनी बेसी छी ना लियौ, चाय अपना से पी पूछी ना दियौ भाईजी सब what is your name my name is तहूँ पियो तोतारा तहूँ ले एक दिन में कते हर जोति लै छियै दऽ दै छियै एक दिन में एतऽ से लए कऽ बड़का थान तक जोति लै छी कई कट्ठा लौ बिस्कुटो दे हम कोनो अमीन छै कट्ठा धूर निकालबै तैयो आदमी के पता रही नहीं एक दिन में कते खेत जोति लेबै कई कट्ठा नहीं खेत हम आज तक नहीं जोतलिए ट्रैक्टरे से जोती छी ना गो बाबू हाँ चलू उ सवाल छोड़ू अहाँ उते नहीं हैत एक दिन में कई गो भैंसी चरबऽ जाइ छियै हमरा जे छै ने पड़ोसियो के भैंस नहि छै आ अपना तऽ छेबे ने केले ना गो बाबू हाँ चलू भैंसी नहीं है तो छोड़ू बैठ एक ने। दिन में कई बेर पढ़ऽ जाइ छी स्कूल एक बेर भोर में आ 3 बेर दोपहर में केना कोन बुझाइ छै 3 बेर पढ़ै छियै आ 3 बेर में इंग्लिश टीचर अलग मैथ का अलग साइंस का अलग अच्छा नहीं गो बाबू अच्छा ई कहू अहाँ खाना बनबल है या है छै ने क्या गोरा परिवार में सदस्य छी अहाँ बाव लगा के कि हम अपनो लगा के सब गोरा मिला के एक माय एगो बाबू 2 एगो तू बोरा 3 एगो छोटका 4 आ एगो हम 5 एगो छोटका छोरी 5.5 गोरा छियै हम लोग 5.5 गोरा हाँ 6 गोरा देखने छी 5.5 गोरा तो देखने छलियै 5.5 गोरा तऽ नहि अरे देखने अतने गो छै अखन बुचिया हमरा चलू, कहे छोड़ू के बात। मतलब खाना और बनबल है अहाँके हाँ हमरा हाँ, चूल्हा हाँ, चौका हाँ, सब है छै हाँ। बनाल ओते राखि लेबै अपना कमी छै नहीं उ सब नहीं पीबै छियै नहि सिगरेट सिगरेट नहि पीबै छियै एक दिन में कई गो कपड़ा चेंज करै छियै एक बेर नहाय ल आ एक बेर सुतै बेर में हमरा बुझाय जे भैया ई पूरा घसकल छ हमरो बुझाइ तब तू सब केना एल हो एहन लड़का ओ हमरा तऽ हिनकर बाबूजी मान लिअ नाम प्रतिष्ठा वाला लोग छै कहलकै कि जे मान लिअ बनवारी जी के लड़का छै तऽ हम कहलियै जे नहि बढ़िआँ हेतै केना यौ से तऽ सामने यऽ अपने के सामने मे हमरा तऽ बुझाइ ई घसकल यऽ केना के एक बेर दोपहर के नहाय छै तखन आ सुतै लए जाइ छै तखन हाँ हाँ बहुते बढ़िया ए सरकार हाँ, हमरो के आदेश दियौ नहि बुझलियै नहि नहि रहि जाउ ने, खाना ताना बनि गेल छै नहि, पसंद हमरा पूरा मन मन हाँ। भरि गेल हे एते दूर से एलियै भुखले पियासले रौद चलू में भऽ गेलै घरे से फोन कर दियो हाँ चल ना हाँ से बाबू हाँ हम एक बेर लड़की से क्वेश्चन पूछियो पूछ हाँ पूछ what is a mother father name my mother name is Sushila Pandit A father name काल कर का एक बेर में एक एगो क्वेश्चन पूछे छै ने यौ मदर नेम या फादर नेम कथी पूछबै अहाँ पहिले? लपटुआ में कहलकै ए what English में ट्रांसलेशन हैत अहाँके सब चीज हेतै यौ अहाँ पुछियौ अहाँ ने यौ पुछियौ हमर बहिन पढ़े ने छियै कि अहाँके केना बुझाइया तऽ कहियो तऽ सड़क पे घोड़ा अरक के भरक गया ओहि पर अहाँ बैस कऽ अपना ससुरारि चलि गेली बियाह भेलै नहीं है तऽ जेबो तोरा गाम अहाँके अपन बियाह बाप हेबो के। नहि करत बुझलियै जेहन अहाँके खोपड़ी बुझाइया बियाह नहि हैत बियाह नहि एना नहि छै सर यौ। बेसी पढ़ि लेने छै ने कखनो कखनो होइ छै हाँ इंग्लिश में बेसी आरो पुछियौ इंग्लिश में I love you के मतलब की है जे कहू तऽ I hate U से है छै हिंदी I love you के हिंदी की है जे कहू तऽ हम आपसे प्यार करते है हम तोरा से नहीं कर हमरा बाबू वाला कहबी तू ऐ ऐ जे जे पूछलियै से ने जवाब देतै ई बट ई कहै छै मैं तुमसे प्यार करती हूँ, हम कहियो देखनो नहि छियै एकरा। तो बाबू हाँ। और गलती नहि कहै छी, कान पकड़ कऽ, हम नहि चिन्है छियै एकरा, ओहि ने हमरा कहै अहाँके छै। क्वेश्चन के जवाब देलक है। अहाँके क्वेश्चन के ई जवाब देलकै, बुझलियै? चलू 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 चलू। हे, हमरा सबके आदेश दियौ। फोन करि देबै। आ फोन अच्छा करके ठीक अहाँ छै, सबके फोन जे पे छै, खबर कहिए टा देबै। खबर कए देबै जे कहिया तोरा एबै से। हाथ में रहबै। आ ए बाबा, बिल्कुल हाँ, ठीक छै, ठीक छै। एकदम समय देबै की। नहि सर, खाना पकायल है यौ? हाँ होइए सब। हर चीज होइ छै यौ। एगो चीज और बता दिअ ने। बोलेलो नहि। भनसा कैल है या? नहि, सब भनसा चीज नहि होइ छै यौ, कमी नहि छै। ओ सर सुनलियै ने? कोन एहन सब्जी छै जाहिमे हल्दी नहि दै छै? सुनलियै ने? कथा कोट में तऽ है के नहि है के कोनो बात नहि, लेकिन खाना खा हाँ, हाँ। ले। भऽ गेलै, भऽ गेलै। खाना कोनो खाय बात कऽ नहि छै, घरे कोनो छियै। कोई दिक्कत आ नहीं। मानि लिअ संबंध छै तऽ मानि लिअ कखनो आबि कऽ खा लेबै, कोनो दिक्कत नहि ठीक छै। छै, ठीक। हेतै ले। ए सर, मुर्गा बनाना छलै हमर बाबू यौ। लेग पीस। बाबू, हाँ। ओ बिस्कुट के लिए से सुट सुट अंदर जाइ छु। अरे तोरा एते सिखबै छियौ। यौ, हाँ। एकरा ई देखै छै केहन छै, हमरे बियाह कर दे। कतबो सिखबै छी अपने बजै खातिर एखन मेजबान क्या गेलै घुमि ले गेल बना। अरे नहि मार, नहि मार। इंग्लिश में पूछलक है बुढ़वा तऽ कहबै ने। बुझते तब ने पुछबी, आ ओ बुझबे नहि करके है। तब ओ पाँच पाँच टा कथा बिगाड़ि देलक या हमहूँ नहि, हमरा कहबो नहि हमरो करबै। हमरो के काम धाम छोड़ि के बैठल रहै छियै, ले तोरो के दुनू बाबू के। इंग्लिश में पूछलक है, तब तऽ ओकरा भेलै हम बड बुझै छियै, इंग्लिश में नहि कहबै ओकरा।